मोटरसाइकिल लेला, मोटरसाइकिल, सेकेंड हैंड मोटरसाइकिल, मोटरसाइकिल। कैसे दे छो मोटरसाइकिल हो? मोटरसाइकिल के दाम छै 10 लाख रुपया भैया, लेबो? हाँ, 10 लाख में सेकेंड हैंड मोटरसाइकिल? बाप रे बाप, कैसन कल जुग आ गेलै। हम नहीं लेबै मोटरसाइकिल। हाँ तो नहीं लेबो तो भागो ने यहाँ से, मुंह की चमका रहल छो? मोटरसाइकिल तऽ हमरो लैक छै। अरे मोटरसाइकिल, मोटरसाइकिल, मोटरसाइकिल। हे रे, कते में दै छै मोटरसाइकिल? भैया, ई सेकेंड हैंड मोटरसाइकिल के दाम छै 10 लाख टका। हाँ, 10 लाख में सेकेंड हैंड मोटरसाइकिल? से की एकरा में सोना के तार लगल छै की रे? सोना के तार? तोरा नहीं पता छौ ई मोटरसाइकिल के की खासियत छै, जानलो? की खासियत छै? से की हवा में उड़े छै की रे? नहीं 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 नहीं, ई हवा में नहीं उड़े छै। ई मोटरसाइकिल के 20 बार एक्सीडेंट होल छै, जानलो? हाँ, 20 बार एक्सीडेंट भेलै, तब तो तोरा ई फ्री में दैके चाही। हाँ, सस्ता में किया देबो? जानै छो, जे बार एक्सीडेंट होले कोन कोई मरले मोटरसाइकिल से, कहाँ छो तो? हाँ, ऊपर से कहै छै कोई ने कोई मरले, तब तो हम फ्रीओ में नहीं लेबो। एक्सीडेंट जे बार ई मोटरसाइकिल के एक्सीडेंट होला, चलबे वाला के कुछ नहीं बिगड़ला, आ जे पीछा में लेडीज लोग बैठल रहते ना, वो कोन कोई मर जा छै। हमें अपना बहू के बैठा के ले जेबै, एक्सीडेंट होते तऽ हमर बहू मरि नहि जेतै? एकरो एक्सीडेंट होले कि हुक हुकी पर छै, तनी देर में यो प्राण छोड़ देते, बुझलो? की बात करे छै? तब तो 2 करोड़ देबै एकर दाम। हाँ, 2 करोड़? ई तो मरि गेलो, केकरो नहि देबी मोटरसाइकिल।